माय गे ई कैला तू ये उदास भऽ के छै बैठल से कह तऽ। केना नहि उदास भऽ के बैसू, तोरा नहि था केना घर में आबि के कुंडली मारि के बैसल है सांप लेखा। माय आब तू ओते टेंशन नहि ले, ओते नहि सोच। हम कथी कहै छियौ बुझलिए? कथी कहै छी तू? ओ तऽ शादी बियाह कऽ के घर में तऽ चलि एलू ने, तऽ ओकरा अते दुख दे कि उ अपने एहि घर से चलि जेतै। ए बेटा, ओकरा हम केना दुख तकलीफ दिए से कह तऽ। नहि देखै छी छाया बनि के ओकरा आगा पाछा बनराइत रहै छै छौड़ा, उ नजर से दूर हेतै तब ने ओकरा कथू कहबै हम। ए माय, उ सार के हम मत्ती मरायल बुझलिए। एक तऽ शादी बियाह कऽ के घिना देलको, इज्जत प्रतिष्ठा डुबा देलको। हम कथी कहै छियौ, इहे रास्ता से चलबे ने तब ठीक होतो बुझलिए। केना के इहे रास्ता से चलबै? एगो जो तोहर बौ आय मुसीबत बन के खार भेल, उ जो ओकरा ओते सपोर्ट करे छौ, सहयोग करे छौ, त केना कर सकबै? आफत त ओतऽ छै। आ सबसे बड़का बात त हमरा एक टेंशन होय है। कथी भेलो आब? ओकर छुल्हा हम केना खेबै रे? गे के तू ओकर हाथ के कैला खेबे से कह त, कि हमर बहू है ने, हमर बहू तोरा बना के दे तू खइहे। आ हमर बहू के बात है ने तो ओकरा हम समझा बुझा देबै, ओकरा हम कहियो देबै कि माय जे कहत ने से करब अहाँ, बुझलिए? बुझि गेलिए। आब हमरा अपने मजबूत बनऽ पड़लै। ओहि सबके तीनू के जे ने हम ठेकाना लगा देलिए ना तो हमरो नाम बिजली नहीं। हाँ, तू मजबूत रहबी ने तो पूछो नहीं ई सब कर सकी, बुझलिए? ये नहीं बैठ चल। अच्छा चल, तीनों धोछिया एक तो हम असगरे देख लेबै। रिचार्ज है इतने महग आ नेट चलबे न करते। एम बी मिलै छै 400-500 में आ ससरि ससरि कुहरि कुहरि के चलै छै। खुल न जल्दी। नेटो में आइ काल्हि कथी कथी अबै छै। कथी करै छियै जे बैठ कऽ? न उएह वीडियो रहली देखी, कहू ने। कहली ग कनी चौक दिशा जाउ न। चौक दिशा कोनो काम हबे की? काम है तब न कहै छियै। कहै छी ने चाउर है ने दालि है ने तरकारी है, तऽ कथी बनेबै? ताहि दुआरे कहै छी जाउ ने होटले में से खाना लेने आयब, दुइयो प्राणी तऽ छियै, खा लेब। घर में चाउर दालि नहीं है, एते खेत पथार है, हमरा घर में चाउर दालि नहीं है। खेत पथार जे है से अपना और के लागी है कि एकरा और के लागी है? अहाँ के मतारि चाउर दालि देत से बजै छी अहाँ? एते न कला है, हमर हक हिस्सा नहीं है, हैं? ओकरे फाट हो गेली पूरा, हमरो आधा आधा खेत है बुझलिए। न देती न जे न से कह देबी हम। चलू त अहाँ। हे एना हाथ पर हाथ धरला से नहीं हैत। अहाँ के मतारि है ने सही नंबर के गुंडिनिया है। अहाँ के भौजी और तो बड़ बढ़िया हम तो देखै छी, लेकिन अहाँ के मतारि है से गुंडिनिया हमरा नहीं सोहाय। हे तो गुंडिनिया बनला से न चलते बुझलिए। हमरो खाना चाहिए, हमरो पेट में भूख लगी छी बुझलिए, ओकरा बराबर फाटि के देबे पड़ते। तऽ सएह तऽ कहै छी, जाउ ने हक हिस्सा अपन मांगब। नहि रहतै चाउर दालि अपना आरके तऽ अपन बेचो के खायब ने, आ बुढ़िया मरि जायत तऽ ई बंठा जे है से देत अहाँके। बात तऽ अहाँ सहिए कहै छी, अपना बारे में आब अपने सोचे पड़तै। अंश जे दे देत हमर, अपने उपजा के खायब हम। ये उ जे फाट दऽ देतै ने तऽ कथी करबै अपना रहि जे रहि कऽ? बेच कऽ चलि जायब शहर बाजार, ओनिए रहब, बाल बच्चा हेतै पढ़ायब लिखायब, ओनिए रहब। अहाँ मतारिके मनहूस चेहरा देख कऽ कथी करब? आ हम तऽ जिंदगीमे ने अहाँ मतारिके मानब आ ने अपनायब। अच्छा एकटा बात हम एहने पूछै छी अहाँके, अगर माय कहि देलकै कि हम अहाँके राखब, अहाँके अपना लेब, तब कथी करबै? उ जे कहतै तऽ हम रहबै, आ नीक ढंगसँ जे उ रखतै तऽ हम पागल नहि छियै पढ़ि लिख कऽ से हम चलि जेबै शहर बाजार। आ एगो बात आरो, अहाँके माता राखै लए राखि लेत आ फेर कहत छोट जाइत है, एना है, फल्लाँ है, चिल्लाँ है, हटोगरी पढ़त ने तऽ हम छोड़े वाले नहि छियै। ठीक है, बुढ़िया के कहै छियै 4-5 बेरी कहबै जे गे माय अब हमरा से तऽ जे भेलू से हो गेलो है कि ना, अब तू हमरा केहनो स्वीकार कर। कहलकी तऽ ठीक है, आ न कहलकी न तऽ अपना हिसाब से लड़बै। हमरा तऽ नहि विश्वास होइए कि अहाँके माय हमरा अपनौतै, कैला एलियै तऽ ओ हमरा घरमे ढुकी नहि दै छलै, ओ हमरा अपना लेतै? अच्छा न अपनौतै तऽ हम छी ने अहाँ जोरे, अहाँके न अपनायत तऽ ओहि बुढ़िया के धऽ के हम की करब कि हम अहाँ जोरे रहब? आ केस पैघ गेल है, कते गुमान है मतारि के ये? पानी तऽ रह दियौ गुमान में चूर, ओहिसे कथू न होय वाला है। ओ सब दिन से पुरनका दिन खोजै छै, आब जमाना बदलि गेलै, ओकरा नहीं जानकारी। अहाँके माय खोजैया से दुनू पुतोह के लात तर में रखै छी ने तेहने ओकरो रखबै, लेकिन से हो दै वाली नहीं छियै। आ जाउ पुछियौ ग, आ तऽ हमरा कहब, एहि जे बैठ कऽ नहीं हैत, जाउ ना। ठीक है चलू। जाउ हम बैठै छी। बैठे छी खेला ताले घरे में बैठू ना। ए हवा लगे, जाउ ना अहाँ, दिमाग खराब। ई बुढ़िया पकला ही बड़ गुमान से बजे जाय दै छियै मर्दबा के कतौ हमरा जने मुँह लगलो के ने एके ठुनका में ठोर फोड़ि देबै। दीदी, दीदी आइ। हाँ कन्या, बोला कथी ने। करै छियै? बाहरे छियै, ओइसे तऽ बहुते छलै लागल। ए, कथी कहलियै दीदी? ए देखियौ ने, बम बम दुनू प्राणी काल्हिसँ भूखले है। कहलियै अखनी माय नहि, कनि चाउर आ दालि दऽ दी के बनाबै लागी। अहे कनिया, माय से बिना पूछले केना देबो आइ? आ बुढ़िया जनतो तऽ अपना सबके घरमे रहू नहि देतो। तऽ माय बुझतै तब ने। ई बात तऽ हमरे आ अहाँके बीचके बात है ने। बेचारी छोटकी कनिया बड़ नीक आदमी है दीदी, हमरा माया लागि जाए ओकर मुँह देख कऽ। दऽ दियै? देखा कनिया, हम तऽ कहो नहि दिए के लागी, ओहि दुआरे कि माय के इज्जत माटी नहीं मिला देने है, तऽ हम तू केना सपोर्ट करबो एकरा? देखियौ दीदी, ओ केहनो है तऽ आब हमरा अहाँके घरके इज्जत भऽ गेलै, बुझलियै? आ ओ जेतै दोसरसँ मांगै ला, ओहिसँ नीक अपना घरमे छियै, अभी माय नहि है, दऽ देबै तऽ ओ बढ़िआँ हेतै ने। एना तऽ आरो इज्जत नहि तऽ बुड़े गेल है, आरो बुड़ि जेतै। देखा कन्या, हम तऽ उहे कहबो, माय से बिना पूछले का कोनो सामान आइ दऽ देबो तऽ एकर मन तऽ सब दिन एहने बढ़ल रहतै ने। देखियौ दीदी, एहिमे मन बढ़ैके कोनो बात नहि, बुझलियै? आ मायके बात पर अहाँ एते नहि कूदू। आइ हम अहाँ ओहन दुखके घड़ीमे ओकरा साथ देबै आ कोनो चीज कहै आ कऽ देबै आ दऽ देबै, तब ने काल्हिके दिनमे हमरो अहाँके कुछो होतै तऽ करतै। माय आइ है आ काल्हि नहि। एगो बात कह तऽ कन्या, हे अब ते माता तोरा घर वाला के छोट होके मरल को आ माय के केना खसा देलकै, तो एकरे बचले छह। कथी कहै छी दीदी? हमर घरे वाला बजर खसुआ तेहने। एक राति माय कहि दी ओकरा बाबू तऽ कूद के भऽ जाय आगू, ककरो जोरे मारि करऽ लगी। मने मिल गेलै तऽ बियाहे करि लेलकै, शादिये करि लेलकै, तऽ एहिमे ई खीस राखै के कोन जरूरी है? अपना बड़ चिकन है, हमरो जोरे तऽ ओहने भागि के बियाह करने, तऽ कहाँ माय भगा देलकै? इहे कि उ कनि छोट जाइत तऽ की भऽ गेलै? अभी तक ककरो से कोई बियाह करि सके, मन मिलऽ चाही, बुझलियै कि ने? का कन्या, तोहर बात दोसर हो, तू पटिया एके जात छल मिले वाला, तो ओहि दुआरे मम्मी बियाह करा दे पाए। एकर तऽ पाइने नहीं चली, उ सबसे छोट जात है, तेकरा केना अपना लेते एते जल्दी कहता? ये दीदी, माइये जकाँ अहूँ कोन दुनिया में बौआइ छी, पहिने के जमाना जकाँ। अखन के आदमी के खाली मन मिलऽ चाही, जाइत आ पानि के तकहिया। देखा कन्या, जे करते से माय करते। ओहि घर के गार्जियन तऽ हम नहीं छियै, माये गार्जियन है। ओहि हिसाब से माय कहते चलल, ओहि हिसाब से चलबै। हाँ, याबा दियौ समय, अहूँ के ई बात सब हम याद दिलायब। के तू ना हम अकेला नहीं क्यों सिखाबते, हम माय के खिलाफ कहियो नहीं चौकू। कतऽ गेल छलै मतारि बेटा दुनू मिल कऽ? आरो शिवा, हम मतार बेटा कतौ गेल रहियै, तोरा ओहिसँ कोन मतलब हो? आय पूछना जरूरी रहै छ? ओ खून तो तक ओहने ऐठल बोली हो, केना लंबा लंबा फेंकी बेटा दिया जे कहने रहियो तऽ कि घर में नहीं टप देबे, छोट जात से बियाह कऽ लेलकै या आबि तऽ केना घर में जे छै गोसाई बाबा जकाँ जे छै अजबारि कऽ रखने छी। ओ भैया, ओ जे बात तोरा पता नहीं रहे हो ने, से बात नहीं बोलल करा, बुझलो? हो ओकरा हम सब घर में नहीं रखने छे, उ सब जबरदस्ती रहे। रौ, ओते कैला फेंकै छै गप के? गाँव घर में ओते नहीं सीखबी, अपने बुझनी के आदमी सब भऽ गेल है। घर के गार्जियन तोहर मतारि हो, जब तक ओकर मर्जी नहीं होते तू घर में नहीं रह सके। हमरा लगा सिखबै ला तू? रे शिवा बेटा, एगो कहावत सुनना छी ना, एगो मतार पूरा दुनिया से जीत सकै छै, लेकिन अपना बाल बच्चा से नहीं जीत सकै छै। हम ओकरा राखने छियै, कोर फुटा जबरदस्ती रहै छै। कथी करबै, घर से निकालबो कर छै तऽ नहीं निकलै छै, घिनाबै पाछा लागि गेल छै, की करबै हम? केना कहै छी आइ जे बोलू औलाद के आगा में जे से नहीं जीतली, तहिना दोसरो के घर में होइ छलै ने। याद हो हमरा मिलल रही ओ इतना तक कथी कहने रही, बिजली के जुबान काफी है, घर में नहीं घुसा देबै। की भऽ गेलौ आइ? भेलौ ने, अनका घर में होइ छलै तऽ कते तोरा फुराइ छलौ, अपना पड़लौ तऽ बस चुप भऽ गेलै। के बुझै छै कखनी समस्या केकरा ऊपर पड़ि जेतै से कहता? होनी के कोई जाने है जे हमरा साथ ओना भऽ जेतै? सही बात एकदम बाजि रहल छी, तऽ दोसरो के घर में ओनाहिते होइ ने, तऽ दोसर के संगे केना करै छलियै? तोहर कहै के मतलब कथी रे शिवा? तू कह कथी चाहै छ? ताना मारै छ? आ एगो गलती हमर बेटा कऽ लेलकै तऽ गलती केकरा घर में नहीं होइ छै? आँय? ताना केना नहीं मारियो, लोग के घर में एक बेर होइ है, लोक से एकटा गलती है तोरा घर में दू दूटा भेल ऊ ऊ जे हम ऊ कथी केने हम तऽ सएह केने हम। हो, हम जे लव मैरिज केने छी ने तऽ अपन जाति से केने छी, छोट जाति से नहीं केने छियै आ कोई नहीं हमरा पर उंगली देखाबऽ सकी, बुझलह? तोरे सके लाजो नहीं होय, उंगली नहीं देखाबऽ सके है। उंगली देखलाबा से ये जाति कोनो है, तोरे देखल तो तोर छोटो भाई ओहने केलको, आ ओकरा देखते तो दोसर करते, दोसर के देखते तेसर के, ओहने के तो पूरे गांव करल। उंगली देखाबऽ सके है, सबसे पहले गलती तू के। आरो शिवा, तोरा खाली हमरे घर देखाय हा, आ ओइ टोला में जे छौरा छौरी भागि गेलै तखिन में कथी तोरा आँखि में मोतिया बिन छाड़ि देल रह? नहीं सुझेला तखिन में समाज का फिकिर नहीं छल, चिंता नहीं छला। आ हमर बेटा एकटा गलती की कर लेलकै, तोरा सबके तऽ मौका मिल गेलो बात कहनी कहै के। ए का ओइ टोल के गप तू कैला हमरा कहै छै? ओइ टोल में जे अगर गलत केलकै तऽ की ओइ टोल के आदमी ओकरा नहीं कहै है? तहिना ओइ टोल में तोहर बेटा कहल गलती केलको तऽ हम तोरा कहबे करबो, आ तू जे तानि कऽ जे बजली तै पर एना कहै छियौ। हाँ, तोहर जे है से मान सम्मान वही शर्त पर हेतौ कि जेना बजलीही तेना तू करितिही। जखन ते एलो लतिया जुतिया के घर से भगा दिता तब जे है से तोहर जुबान के वैल्यू रहि जेतौ, लेकिन बजै छी कुछ करै छै कुछ, ताहि दुआरे कहऽ पड़ैया। गे माय गे, कथी के जूते एकर प्रवचन सुनी छै गे, चल न लेट होय है। हाँ चल चल। रे बौआ, हम प्रवचन नहीं दै छियै, हमर आदत है जेकरा जे कहै के रहे मुँहे पर कहै छियै, या तऽ नीक लगौ चाहे खराब लगौ, ओहिसँ हमरा कोनो फर्क रे चल। चल। हाँ, जो प्रवचन कहाँ दन हम दै छियै, थुर थुर कहाँ के सब तऽ छै एके रंग, एकोटा भला आदमी रहतै तब ने। हे कनिया, कथी करै छौ? बैठल छै दीदी। मम्मी, कथी भेल? नहीं खाना साना बनेल हो? घर में कुछो छिती नहीं तऽ कथी बना के खेबे? हे कनिया, तू एना बजै छौ तऽ हमरा बड़ माया लगैया तोरा पर, लेकिन कथी कहियो, जेठकी के जाके कहलिए से कनिया के कनि चाउर आ दालि दऽ दियौ तऽ मानबे नहीं करी, खाली कही माई एना माई ओना। कथी कहै छै, हमरा हाथ में हाथ मुट्ठी है? ए जेठकी बाप के लगायल है ना, जमा सर संपत्ति है से ओकरे है। ई चमकुटनी के ने बुढ़िया छोड़ कहियो ना अपना और के हैत। है कनिया, उ बुढ़िया में सटल है तऽ ओहिसँ तू टेंशन कैला लै छा? हम आ तू एक पेट कऽ के रह न, ओकरा से तोरा कोन मतलब छौ? हम छियो नहीं तोरा लागी। तेहे दीदी, जे हमरा मानतै तकरा हमहूँ मानबै, आ जे नहीं मानतै तकरा हमहूँ नहीं छोड़े वाला छियै। आ बुढ़िया है ने तऽ बुढ़िया अपना ठाव पर फ्रूटी के कुछो करे वाला नहीं, आ एते पर उतरि जेबै ने तऽ बुढ़िया के खाइ पर हम आफत करि देबै। है कनिया, बुढ़िया के खाइ पर आफत कैला करबै, ओहिसँ हमरा कोन मतलब, खेलकै तबो आ नहीं खेलकै तबो। हम कथी कहै छियौ तोरा, इहे मौका है भिन्न होइके, तू डायरेक्टे कह से हमरा फाँट हिस्सा चाही, हम भिन्न होइब, एहिमे हमहूँ दुनू गोरा कहबै भिन्न होइब, आ जेठकी कहू नहीं कहू, हम तऽ कहबे करबै भिन्न होइब। हमरा घरवला के ओनाहितो सरकारी नौकरी है। ए दीदी, अहूँ आर के मन है भिन्न होइके, लेकिन ओकरा नहीं कह सकै छियै, डर होइया, डर के लए करै छी। है खाइ छी अपन साँझ के कमेला, डरेबै बुढ़िया के देख कऽ। है कनिया, हमरा तऽ कहिया से मन छल भिन्न होइके, लेकिन तोरा जकाँ कोई भेटबे नहीं करै छलै, आ जेठकी तऽ है से पूरा बुढ़िए के है सोरहन्नी, हमर बाते नहीं उ करै छलै, हमर बात के उ झाँपे दै छलै, नहीं माई के बात कर, माई जे कहै से करू, तऽ ओही में हम ओझरा जाइ छी। दीदी, आब अहाँ टेंशन नहीं लू ना, हम देखियौ आगू आगू करै छियै, अहाँ पाछू पाछू करू, देखियौ फाँट हिस्सा केना नहि होइए। है कनिया, छोड़ उ बात सब ताले, चल ना हम तोरा भनसे घर में चोरा के कनि खिया देबो। नहीं दीदी, हम केकरो घर के नहीं खायब, हमर घर वाला अपने गेल है न, लऽ के औतै तऽ खेबै। ला कनिया, नहीं खेबै तऽ हम जाइ छियै। जाउ देख ला तऽ ओहो लए डिरिया तऽ बुढ़िया हेतै। ला बुढ़िया देखो एते डराइ जाइ। वो कोई कहाँ से व्यवस्था कर, सब राजपाट लेके तो बैठल न एक रुपया दै छी न चाउर दालि दै छी, केना रहतै आदमी घर में आके? आइयो अबै छी तऽ हम बात के क्लियर कर लै छी। जी कहाँ चल जाइत रहिए घर छोड़ छोड़ के? ई सब न घर रहिए अग्ने अग्ने बुलित रहिए, ये अपना घर में रहब से। ए सुनता कहाँ गेल रहले हा? कतऽ गेल छली नहि गेल छली तोरा उसको मतलब हो कल पूछै छा? मतलब है तब न तोरा से हम पूछै छियौ, कथी करबी तू? हमरा सबके घर में रह देबे कि ना? तोरा तऽ बड़ घमंड छल, घमंड में तऽ चूर चूर छले, कहले अपना डाला वाला बियाह केलियै। घमंड के बात न है हमर जे हक हिस्सा हब से तू देबे कि न देबे हमरा कोन हक हिस्सा के बात करै छी तू हमर बेटा छी त बेटा के फर्ज निभेलही बाप माता के इज्जत प्रतिष्ठा रखली जे हक के बात करै छै हक हमर हेबे करे एहि घर में कोन हक नहि हो क्या नहीं हम तोरा कला से मान जब कानून में जब वो लड़ के आधा लेबू तोरा से ए कानून में जो या कतू जो ने तो एहि घर में से एको रत्ती नहीं देबो हा तोरा के कल को बीच में बोले तोरा के कल को बीच में बोले ई बचतै एकरा बचै के अधिकार हम देने छियै तोरा नहि ई बचते हमरा जोरे हम नहीं बच सकै छियै ई हमर भैया है भैया जे रहता तू हमर तो भाई के संपत्ति हड़पे वाला विचार तोरा मन में ना रहतो जाहिमे हम खुशी रहतियै तही में तू खुशी रहता त ना एकरा भगा दे एकर सब संपत्ति हम ले ले छी ए बम बम एना माय जोरे आ पोठिया जोरे केना मुंह लगाबै छी अहाँके एको रत्ती दिमाग नहि है भाई अहाँके दिमाग हवन त अहीं पंचायती के फैसला कर दी हमरा लगे टर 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 बाजे हम न जानै छी कोन सबके पेट एक मिलल हो एकरा भगा दे सबके संपत्ति ले ले पता की कते तेज छै हम न जानै छी ए संपत्ति में से हक हिस्सा लिया के लागी मुंह हा हां ऐ संपत्ति में से ना तोरा फूटी कौड़ी ना मिलतौ बुझली के ना तू हमरा साथ विश्वासघात केने छ आ तोरा ऐ संपत्ति में कोनो हिस्सा ना हो आ ने अधिकार हो तोरो कह दै छियो जेना होतै ई संपत्ति लेके छोड़बू नाम ही बम बम देख लिए तू हां जो जता देबा तता तू जो कान देखै छी केकरा नाम पर लिख दै छी तू ए देखै छी तोरो संपत्ति केना दऽ दै हो तोरा तोरा से एकदम फरिछा लेबो कहियो फरिछा ले ना अभी फरिछेबे आय रे कथी? चुप ना छोड़ दे कथी? कथी तू कथी की बात? छोट भाग के मुंह लगेबी रे छोट भाग के मुंह लगेबी आय मुंह लगाव के बात ना है हमर जे निकली से निकाल दा तू सब कथू करा घर में हमरा केकरो से मतलब ना नहीं देबो एतबो नहीं देबो देखै छु के कथी कर अब ये पुलिस के बोला के रवा चाइरे डंडा जे पड़तौ अपने कभी लिख दै छी पुलिस का बोला चाहे प्रशासन का बोला हमरा कोनो फर्क पड़े वाला नहीं है नैनटा से तोरा कोर्स पर का जमान कर लियो आ पढ़लियो लिखलियो त हमरा इज्जत के बारे में सोचबे नहीं केलही मान सम्मान के बारे में सोचबे नहीं केलही हां तोरा अगाड़ी हम झुक के गेलियो बहू के बात सुनै छी तो जो बहू के लेके रहियो जो उधर रहियो ससुराल में ओइ जे नहीं रहना है तो जेना तू हमरा तरपेने छी ना तहिने ते तोरा तरपेबो तोरा कटोरा लए के भीख मंगेबो अच्छा तोरा सबके इतने मन में हो ना कि बम बम के न कथू दी कोनो बात नहीं इतने बात पर रह जे होते हमरा नसीब में ना से भाग के होते हमरा लग तू देख लिए माय केना झगड़ा लड़ाई करै छी जेकर हक हिस्सा है दऽ दियौ ने ए तोहर बाप देने हा हां ओइ में से दऽ दही फाटि के आ तोहर तऽ जुआन चलल लोग कैंची रखा ना जुआन पकड़ के काटि लो जा काट जा आवे हम हमरा सिखाब दऽ ने दियौ ओकर हक हिस्सा ओकरा तऽ हम फुटी कौड़ी ने देबै माय चल भौजी के करती दिमाग नहीं पहला ओकर बात सुनित रहे छै आ यो सार के दिमाग नहीं ज्यादा साला सोच विचार के हमरा फाइनल का लाश पर लाश गिरा देबो घर में नची नीचे हमरा तू ई सब एना नहीं सुने जाले पुलिस के कह के आ न केस फाइनल कर ताले ई संपत्ति हमरा न होबे देवा तेज बनिया तोरे से जाइत रहलियो भेटे भैया कैला रे कहा था जब हम कहै छी हम शादी ब्याह करके चलि एली घरे तऽ आब हमर माय कहे न तोरा चाउर दालि देबू न खाय पियला कतौ देबा खेतो न देबू ई बात निमन है ओ बात निमन है कि नहीं से तो अपन तू जानबे ने हमरा ओइसे कौन लेना देना है बुझलियो भैया तोरा न हो लेना देना लेकिन गांव समाज के आदमी छा तो सही गलत के फैसला करबू न हो सही गलत के फैसला तो करबे लेकिन सही गलत तू मानबी तब न गलत तो सबसे पहले तू केने छी से अपना आपके तू ई चीज महसूस करे छी जे हम गलती केने छियै मानै छी हमरा से गलती हो गेल तब एहिके मतलब की कि हमरा खेते पथार न देत हमरा भिखा भीख मंगाय तू तोरा सबके लिए कहे कि हमरा निमन से सर संपत्ति हमर फाँकि के देत कि न देत आ न देत तऽ हम अगाड़ी बढ़ू कि तू ही सब देबा देबा से लियो कहे देखिए हमर गप ध्यान से सुन ले तू अगाड़ी बढ़ पछाड़ी बढ़ कोर्ट जो कचहरी जो कतो जो तोरा एहि संपत्ति में से फूटी कौड़ी नहीं मिले वाला हो ई बात तू दिमाग में घुसा ले कैला न मिलती से कहा था हमरा कैला नहीं मिलतो से गप जो तू अपना माई से पूछी गा कि कैला नहीं मिलतो एहिके मतलब तू सब हमर साथ न देबा हमरा पुलिसे प्रशासन में जाय पड़त तोरा तो पहले कहलियो पुलिस ला जो कोर्ट जो कचहरी जो जतऽ जाके ततऽ जो हमरा बुते कुछ नहीं होला अच्छा हमहूँ सब गांव समाज के आदमी सबके देख लेलियो ना बाद में कतू होतो तऽ ई न कहिया गिरे बम बम तू गलती कऽ देली चाहे ई कैले फेनु हम कैला जेबो कहले जो जतऽ मर्जी अच्छा, ततऽ जो। ठीक। ठीक है जो हट, बेवकूफ कहाँ देखै छियै टाइमे नहि मिली बाड़ीमे हम अयबे नहि करै छी ओहो आइ एलियै टाइम मिललै तऽ आँय हम ओन्नी काम करऽ जाउ तऽ ई खेतके काम करू बाड़ीमे काम करू आँय पानि बिना सब सूखल जाइ पानि देबी तब नहीं पूरे अथी होते। की करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी। एगो है ई सार बम बम, वो तो बहू के पीछा ही लागल, आके कनी खेतों में देखती से नहीं। एगो है ई हमर घर वाली, ओकरो कहाँ टाइम मिली है, कहाँ बारिश जारी में अभी खाली भर दिन बात करते रहे, बस कहाँ से फुर्सत मिलती तब नहीं अती बारी में देखे के लागी। यार अकेले में कथी भन भनाय छै आ कथी करै छी अहाँ? ए कथी भन भनाय छै कथी करै छै? आँख में कथी की बजर खसल हो देख नै छियै पानि पतवायल छियै आइ। यही हम अहाँ के जब कहने छली हम पटा देबै अपने, त अहाँ कैला अइले परेशान होइला आते रौद में? ए तोरा पहिने बतकाहा से फुर्सत मिली हो आइ? कहने छलियो लेकिन कैली उ काम ये तोरा सब पर हम छोड़ देबै ना तियो आम के गाछी सूख जतै बिना पानि के। ये उ बात सब छोड़ू, अहाँ जोरे हमरा एगो जरूरी बात बतिया के चलू। हे बाते कर केहू तो घरे चल ना, अबै छी तो बात करबी, चौरी में कोन बात करबे तू? चौरी में हमरा बात करे वाला बात है तब ने एलिए चौरी में करेला, से रहती तो घरों में कर लीती ने, आवे नी अहाँ। अब ले चल कोनो बात तू तोरा करबे घरे करबे तब नहीं होतू, बोल ना। ये कहू तो एगो बात, बम बम कही हम भीन होए आ फाट बखरा क दे के लागी, तो अहूँ कहियो ना हमहूँ भीन होए फाट बखरा करेला। है मोगे तोरा दिमाग खराब भ गेलो, पागल भ गेले जे उ सार बम बम कहे से आब हमहूँ करू? आय हम नहीं करबो। सब दिन अहाँ ओकरे सब के बारे में सोचू, हमरा बारे में कैला सोचब? सब दिन वही मताइरे के कमा कमा के दियो चुगली बुढ़िया के। ए मतार के हम नहीं कमा के दू तब तोरा हम कमा के दियो? आय तू रखबे पैसा? हमर मतार हमरा जलमै नहीं तो माय के देब नहीं हम। अखनी अहाँ अपन मतार के कमा के दै छी ना, देखै छी अहाँ के जिंदगी भर कते दिन मताइरे काम दैया, एक दिन के समय में इहे बहु काम देता अहाँ के। ए हम सोची छली तू तो पढ़ल लिखल छे लेकिन एक नंबर के तू मूर्ख छे। आदमी सोची है कि हम केना परिवार के मिला के राखू आय, आ तू तो घर फोड़ के बात करी छे, तो आ एको रत्ती दिमाग हो कि नहीं? हाँ यहाँ के तते दिमाग बा, अहीं के दिमाग से हम एते बात बाजै छी आ करै छी। दिमाग रहितो ने त ई बात तू नहीं बैसते, तोरा तो दिमाग के ना हो। अहाँ कथी करबै, भीन होबै कि नहीं होबै? भीन होय के बात नहीं, तू जमान पर नहीं ला, जाले तकली हमर माई जिंदा है ना ताले तकली हम भीन नहीं होबो। आ तोरा भीन होय के हो ना तो जो अपन नैरा में रहिए, अते राजनीति हमरा घर में नहीं कर। अहाँ हमर बात आइ के दिन में नहीं करै छी ना, जाओ नहीं करू, आइ के बाद अहाँ के हमरा कहै के समझाबै के जरूरी नहीं है, लेकिन एहि बात पर अहाँ नहीं पछतेली तो हमरा नाम पर कुत्ता पोस लेब। लू हम जाइ छी। हाँ जो जो काम कर छलिए कते बढ़िया आके बीच में अथी कर देलक। हेलो हाँ बोलो ना, काहे माय बरंडा पर बैठल? नहीं माय घर है बुझाइ नहीं, माय पूस वाला घर में सुतल है, रुको हम बात करा दै छी। माय ये माय हैं? उठू ना, लिया ना। के फोन केने छै? अहाँके बेटा फोन केने, देखियौ ने कथी कहैया। हेलो हाँ बेटा खुश रह खुश रह, केना छ? हाँ कह ने की बात? हम केना रहबो बेटा, जेना तेना ठीके छियै, कथी कहियो बेटा, सुख चैन के एक कर दाना नहीं खा सकै छियै। तू नहीं बुझै छी ई सब कते टेंशन दैया हमरा, जिया देतै ई सब। रे बेटा हम नहीं करै छियै झगड़ा लड़ाई, झगड़ा लड़ाई के खोज तऽ ओहो दुनू प्राणी ताकै छै। ओहि ओहि बम बम के कहै के मतलब ई छै जे जगह में से हमरा फाट हिस्सा चाही, फाट हिस्सा दे हमरा, तऽ कथी कहियै? उ जे जे कहै छै से से हम कऽ दियै। हैं उ नहीं छियै हमर बेटा, पोठिया तू छी ना हमरा लागी भऽ गेलै, उ नहीं चाही हमरा, ओकरा तऽ हम एक धूर नसीब नहीं हुआ देबै। केहन बात कर छी तू रे? हम जहिया मर जेबै ना तहिया तोरा दुनू भाई के जे करे के मन होतो ना से करिह, बुझली ना? आ अपना जीते जिंदगी हम ओकरा नहीं दऽ सकै छियै तऽ नहीं दऽ सकै छियै। तू झूठे के टेंशन करै छी, तोरा कहलियो घर के चिंता फिकिर कर, हमरा जियत महा। ई साउथिन के बेटी हमर बात कैल मानत? आँय ओकरे दुनू ने रहै छै, गुदुर गुदुर फुसुर फुसुर करै छै। जहिया हमरा चोट पर तोर बहु पकड़ा गेल ना तऽ मुंह पकड़ के थुरि देबो साउथिन बेटी के, नाक झोटा काट के नहिरा बेलगा दो से, बुझ ले। हाँ तऽ से है अपना बहू का अच्छा तरीका से समझा बुझा ले बौआ, बुझली कि ना? नहीं तऽ हमरा जहिया पीत चढ़लो तऽ नहीं बुझबै, जटका बेटा के घर वाली छै आ छोटका के छै आ मझला के छियै, सीधा राख पर टांग देबा चीर देबो। हाँ दे चले ले हे ले, कथी कहै छै छोरा? हाँ हाँ हम कहाँ कथू कहै छी मायके, जे जे कहै से से करै छियै। एकरा से बिना पूछल हम कथू करबे नहीं करै छियै। रे छौड़ा रे, बाऊ का कही जे एक थारी खेतो आ घर में टीवी देखैत रहतो आ सीरियल देखैत रहतो। हाँ राखि दियौ फोन, हम बादमे बात करै छी। हाँ कोना में जाके साँझ से बतियै आ जो चाय बना के ला, माथा दुखायल ग हमरा। ठीक है माय, हम चाय बना के लेने अबै छियै। एगो बात कहू तऽ माय यै, अहाँके बात हम कहिया निकली से एना झगड़ा लगा दै छियै? अहाँ एना झगड़ा लगा दै छियै आ दुनियाके बात गाड़ी दैत रही हब हमरा। कहबे करबौ की हमर कहल टहल नहीं करबी तऽ ओहिने कहबो। तू अच्छा तरीका से जानै छी गै मौगी जे हमर जटका बेटा केहन है। हमरा से जे बेजुती चलली तऽ मार मुक्का से मारत मारत मुँह के कुप्पा कऽ देबो सौतीन के बेटी। जो ना चाय बना के लागा लगे जो ना। ठीक है मैम, लेना अबै छी। केहन झगड़ा लड़ाई लगा दै छियै my, बाप रे बाप। हे राम हे राम। भगवान नहीं। कतऽ चलि गेल छी अहाँ ये? गेल छली बाजार नाश्ता लाबै ला, नाश्ता नाश्ता आनलियै खा लेब। कते खाना नाश्ता आनै ला लगै? कनी बातोचीत करे लगलियै ने टोला पड़ोसा में। कथी के बात? रहले शिवा भैया भेटल, ओकरा कहलियै तऽ शिवा भैया उल्टे बजै छै, कहै छै न देतौ तऽ कथी करबी? हम कहलियै अपने मन से न देतै पुलिस में जाके केस करबी। ये पहिले पंचे न चलि गेलियै बात करब कि पहिले मतारि के पुछियौ न? पुछली मतारि से? हाँ ये माय से बतिया के तब हम गेलियै बहरा गुमा से सर सलाह लेबै। माय के मन में ई है जे बम बम के एगो फूटी कौड़ी न दी, कनिको खेत पथार न दी, सब मिल बाँटि के दे दी दुनू भाई के, ओहि पोठिया के एकटा विदेश रहै छै तकरा, बुझलियै? तऽ माय के मन में है पाप चलि आयल। ये अहाँ के मतारि तऽ गहुमन साँप यऽ, अपने बच्चा के अपने खायत। अहाँ के मतारि अहाँ के जन्मौने यऽ कि नहि जन्मौने यऽ? एकरे दुनू के जन्मौने है। सोचू ने तब केहन बुढ़िया है, हमरा तऽ सोहाइए नहि। अहाँ के जन्मौने रहते तऽ अहूँ लए सुनते ने कि अहाँ के कतौ से उठा के आनि लेने आ तहाइत रहिए तऽ। हमर तऽ माथा न काम करी, न घर के लोग साथ दैये न बाहर के लोग साथ दैये, एकटा रुपैआ न हमर संग में, की करू केना रहब से हमरा पहाड़ हो गेल हब अभी, बुझलिए? तऽ ओहि के लागी अहाँ टेंशन लै छियै? बहु अछैते हम मरि गेल छियै अखन। अहाँ बुते नहि कुछो है ने तऽ हमरा पर विश्वास करू ने, बुढ़िया के 4 दिन 4 येड़ देबै ने कि पूरा दिमाग शांत भऽ जेतै। हाँ ये नहीं एक दू बेर आरो पूछबै आ न होती ना तो अहाँ अपना तरीका से करब काम। एको बारी नहि पूछबै आब अहाँ, हमरा गांव समाज से नहीं मतलब, आ कोई जे टोला के आदमी एलै तऽ ओकरो ने हम छोड़े वाला छियै। अच्छा है छोड़ो ई बात, अभी नाश्ता ले लिए पहले खा लू अहाँ। चलू दुनू प्राणी हाथ गोड़ धोइ लए खा लेब। आ सुनू ने, मझली आयल छलै, कथी कहै छलै, चलो ने कनिया खा लिअ, हम कैला जायब खाइ लए? मानि लू मिलान करि कऽ सब कोइ आ कहू हमरा लऽ जायत खाइ लए, एहिमे कुछो मिला देने रहितै हमरा कुछो भऽ जाय तब। हाँ तऽ सएह बात, अपन होशियारी से रहब। चलू। हम अपने छियै चलाक मम्मी से अहाँ देखा नहि। पत्रिका, पत्रिका, पत्रिका छियै ये बौआ, कतऽ चलि गेलियै? ए भौजी आउ ने, बैसू ने। ये बौआ हम बैसब नहीं, हमरो काम है बुझली कि ना। घरे कहलिए कथी देखू ना, उ लड़का बड़ फोन करे, कहिए अहाँ से बात करबे। ए फोन करने छल भौजी, तऽ लाउ ने बात करा दू ने। हम तऽ बात करा देब, लेकिन घरे अहाँ के बाबू सब तऽ नहीं नहीं हाँ? नहीं है बाबू, बहरा गेल है। ठीक है बुआ, मोबाइल तऽ हम दै छी, लू अहाँ बतियाब आ अहाँ घर में जाके बतियाब बुझली कि ना। हम एतै बैसै छी, अहाँके हल्ला करब तऽ अहाँ फोन काटि कऽ चलि आयब। ठीक है भौजी, जाउ। कतेक दिन तक ई ऑफिस में घुरौते, कहिया हमर काम होते थाहे नहि बुझे। जा केहन भूला करते, मोबाइल घरे बिसरि गेल। ये बौआ नहीं भेल दैया, कते काल बात करते, हमरो घर में गार्जियन है नहीं। ये बौआ नहीं भेल ये, बाप रे बाप, तब कही लव के चक्कर में पड़ी है तो एहने होई है। देखियो बात करे ला मिले नहीं छला, मिलले तो छोड़े नहीं बात करना। You के हल्ला करता है? भौजी हल्ला करे मोबाइल के लागी धर फराई। भौजी के मोबाइल से कते देर बतियेबै? या एकटा काम करब, अहाँके हम एगो छोटका मोबाइल दै छी, ओकरा राख सकब बढ़िआँ से? आ देखै छियै दोसरके मोबाइलमे बात करै छी तऽ केना करै है। यो राखे ला तो कोनो भारी बात नहीं है। हमर बाबू जे चेक करैत रहे बिछौनामे सिरमामे पकड़ा जेबै तब। आइयो तऽ की करबै, आब दोसर आदमीके मोबाइल जे लेने छी तऽ देखै छियै केना बजै है। एक मिनट बात केली कि नहि। ये पत्रिका अहूँ हमरो गारि बात सुनायब किए? एक बात करे ला अहाँके भेटे नहि छला, भेट गेल तऽ मन नहि भरैया। ये नहि सुनै छियै? ये भौजी ये 2 मिनट रुकू ने, भऽ गेलै ये। यहाँके भौजाई है के दुश्मन, एक नंबर के जरनिया ही मोगी, एकरा से नहीं कोनो अथी करू के, ताहि दुआरे कहै छी अहाँके मोबाइल हम दै छी आ केनाहितो ओकरा राखू। से बात नहीं है यो, हमरा घरे आबे से सब डराई, वएह भौजी नहीं से आबि के बात करा दीही। पत्रिका ये हे तो लू राखो फोन, बुझा कोई चलि लियो। हे कनिया, अरे तू कथी करै छ? कहाँ कुछ, अखनी एबे करलिए। अखनी एबे केल है तो तू घर में चली गए? तू घर में तू ये कथी करै छ? अखते बैसल छले, अखने तुरंते घर में गेले ताले हम घाय लगलिए। अगे ई मोबाइल तोरा हाथ में केकर वाला हो? कतक रोल ई मोबाइल? भौजी के मोबाइल है। भौजी के मोबाइल त तू के रखन छी आ मोबाइल लगा घर में कथी करै छली गे? भाईजी ओते कैला पिताई है, हमरा मोबाइल में कथी नहीं कथी बिगड़ गेल छले त हम ओते नहीं बुझै छी, तै दुआरे बुआ के कहले सरिया देला। मोबाइल जे तोहर बिगड़ गेल त मिस्त्री के जाके जब ठीक कर ले कि ई है मिस्त्री, ई कोनो बात है? भाईजी बेसी नहीं बिगड़ल छले, ईमो के सेटिंग में बिगड़ गेल छले, फोन नहीं जाय छले बुझलिए, तै दुआरे आयल छले। देख कनिया, अगना आबै छ त कोनो बात नहीं आब, लेकिन कहियो अगर कोनो ढंग के ऊंच नीच बात भेलै आ हम बुझ गेलियै त जानि ल बहुत खराबी पहुंचता। भाईजी नहीं आबऽ दिया के मन है त सीधा सीधा कह दो ना, कनिया हमरा अंगना घर नहीं आब, हम ओकरा से बौआ से बजबे करै छियै त हम कथी सिखा पढ़ा देबै? अभी के टाइम में के ककरा से कम बुद्धि बुझ लेलियै यहाँ से? से बात नहीं है, एहिमे बात है दोसरे आ ओते नहीं बुझ, जा चुपचाप अंगना जा, जा तो अपना अंगना। कहैत रहै छी पत्रिका बुआ अहाँ के घर अंगना हम नहीं जायब नहीं जायब, त अहाँ कहैत रहै छी चलू भौजी, आ देखलियै कि ना भाईजी कदे पिता लाउ मोबाइल, आइ दिन के बाद हम नहीं आब अहाँ के अंगना घर। हाँ गए सही बात है, वो इमो ठीक करबे आयल छलुआ। हाँ बाबू सएह बुझ ले, अगर कोनो ढंग के बात भेलो तो निमन जगह चिन्ह लेम, सोहे गर्दन उतारि देबू। जो सिर मात्र में हमर मोबाइल छुटि गेल ने, ला न जल्दी नहीं मिले हो। ला बाबू। आ जो घरे में रहिया कतौ जे है नहीं। बाप देह धीप कऽ तऽ आगि भऽ गेलै, आ गोटी नहि खेबै तऽ मन खराब ठीके नहि होतै। गोटी खाइके मनो नहि करे, गोटी खाइते माँ कमजोर भऽ जाइ छै। ए दवाइ खाइ छै बुढ़िया, देखी तोरा हम केहन दवाइ खिबै छी। आइ जाय आइ के भाई खौकी टांग में कथी लकवा मार दन। हां बहिरी करेट काट ललको नहीं सुधाय छ, मतिया बिन छाड़ दन रह सोहाय बाप मर गेल हो। आइ चगरो धारा कता बजरै ल ओकरे चगरो। हां आइ भाई खौकी भाई सारा दिन आइ मदा लकवा मार दतो। आइ देखी त केना हम गोटी खाइ छलियै, केना सब लगा पानि गड़का देलकै, ठेंगी ले चलै छै उतार भ के चलै छै महारानी छै। आइ मुंह पकड़ के चीर देबौ सब दिन के जन्म गै निर्लज्जी बुढ़िया पकलाही, तू जे बीच दुहार पर भरि के ढेंग जकाँ बैठल छी से तोहर बा हो घर बनो ने बगल में नहीं हो बैठल कतौ, ओते साइड जे है एते जगह खाली से तोरे आँखि में घा हो गेल हौ आ उल्टे हमरा कहै छी। आगे कलर बा बेटी, तोहर बाप कलर बा तो घर बना देने हौ। आय साइड टीवी हमरा देखाबै छी हे, आय हमरे घर में खा के आ हमरे लग जवान चलाबै छी हे। आय हो गई चलेबो, ई दुनू नै है से लाख तर में रखबी, हम फ्रूटी छे तोरा हम लाख तर में रखब। आ फ्रूटी रह या कोका कोला रह या स्प्राइट रह, ओ सब कोन लगा देने गई? आय भैया कट्टी सैया कट्टी गे बुढ़िया ससुर दन गदैया गदैया। से। हे अखुन त एकरा लतिएबे केलिए, हमरा जने लगतै ने त एकरा जुतिएबो करबै। हम हर जगह नै छै सहे वाली। कथी गई तू हमरा जुतिएबी? आय ले जुतिया, ले जुतिया, हम तोरे हाथ का खून भ जाबो न तो खून कर देबो। हम चलि जाबै। कथी? ए, कला झगड़ा कर कथी भेल? अहाँके पता झगड़ा करे से बड़ नीक काम करै छै तऽ बड़ खराब। कला झगड़ा करैत छियै एकरा से? ओहने तोड़ दल ओहने। कथू कैले होबी तब ने? कथी कलिए? कथू न करी, हम न जानै छियो। हे भगवान, चुपू न, कला कोने छी अहाँ, कथी भेल? कोई न चले घरे, हम बाहर निकलिए रूम में से, ये दोनों मिलकर घूम के मार लगा। ई पत्थर की मारलक? ओ ई पत्थर से हे निकाली। कल्ला हम चीर देबो न, चिन्ह छी गे तो अपनो मारबी। आब एकरा जेठियो पुतौ से पिटबाबी छी हमरा घरवाली। बता दीदी। हमरा बहू के जे मारले न, झोटा छील के बाहर फेंक देबो न, चिन्ह छी हमरा। ये पहले अहाँ देखलिए नै तऽ बजै छी। केना बजै छी गे? केना बजै छी? रे मगिया हमारे निर्लज्जा रे कुपात छै। आय आय तक दुनु पुतोह में हम केकरो ने हाथ उठेलिए, तोरा बहू के हम छुई देलियो कहाँ दूर। हमरा आय देखली। जब बैस के दवाई खाइ छली ये लो बहू ठारे आ ये लगा दल तो लोटा के वहां फेंक। हमर गलती तोरा की बहू के गलती हो रे? है लोटा गिलास से मार देली। नहीं, बुढ़िया अपने से हाथ लगा फेंक देलकै, हमरा मारऽ लगलै। ऐसे न जिए देती सब झूठ बोल बोल के, बोल बोल के हमरा घरवाली के भगावे चाहिए घर में से। चुल्लू भर पान में डूब के मर जो कर फुटा तोरा संग बेटा सब बेटे का ठीक निर्लज्जा मोगिया हवा। कैला है त जाल कोल रची छ तू, सीधा सीधा कह दे हमरा घर से निकल जो, सेहो कहाँ कहै छै? आ निकल त निकला वो करना बुझबे, हाथ पास टूट गेल, टूट गेल, निकल लो तो जा। हमर हिस्सा दे दे, तोर घर छोड़ के अभी न चल गेल त नाम न बम बम। हम अहाँके वएह दिन में कहली ई बुढ़िया हमरा घर में नहीं रह देबे। कथी के बुढ़िया तोर मन में एहने चलि जेबा। पकड़ के फिर हम कह दै छी अहाँके। छोड़ देबो कनी, छोड़ देबो। हाँ मारत न त मारब अहूँ, अहूँ मार। मारू अभी कनी मारी तो अहाँ दुनू परानी बुढ़िया के छोड़ दै छी सामान बुझाय आय। आहे पटिया कतऽ गेलै? ओहि छौड़ा के बचाब नहि एकर हाथ पास तोड़बा देलियै तऽ हमरो नाम बिजली नहि। छोड़ो एकरा सबके बात, एक नंबर के डाइन ही बुढ़िया बुझलिए, केकरो न निक सुख से घर में रह दे। चलो अपन से। हाँ हाँ कहा दूर डाइन छै तोहर बहु भगवती चमर फुटा जो धूप आरती दऽ कहियो। माय बेसी चोट लागि गेला। गे my गे, गे my गे, डर के हड्डी सरका देलकै मर्दनमी कहाँ से बरम्बाल उठि के चलि एलकै तैया। जानै छियै तऽ केना जाइ छै राजू के मुँह लगाबे। आ तू गाँव घर में कभी सुनै चली दो छियै बचाव नहीं आबऽ के छै। तऽ हम अरे सुनते पकड़ लगा रे दो छियै ससुर। चलू ने घर में। लगा ले जबो गए। आहा ठीक है, हम जाइ छी। गे my गे, कहाँ से सरहा परा खा के आयल हो गए, हड्डी कते मजबूत है दो छियै के गए। गई दैया, गई दैया, गई कते टाइम लागि गेलै एहि छौड़ीके चक्करमे से नहि जानि। जाइ छी कहीं बुढ़िया बजै नहि तहूके टेंशन होइत रहैया। ए एनी कतऽ गेल छलियै अहाँ? हमर छोड़ू, आ यहाँ एनी में अहाँ कतऽ जाइ छियै? ए चौक पर छलियै बैठल की तऽ एक कोई बोलेलकै ने तऽ ओकरे लग जाइ छी भेंट करऽ। आइ आइ अहाँ चौक पर बैसल छलियै आ काम करै लए नहि गेल छलियै? ये आइ सरकारी विधा छलियै ने तऽ ताहि दुआरे हम नहि गेलियै। आ एगो बात ई कहू तऽ हम जे घरे नहि रहै छियै तऽ आइ कतौ घूमऽ चलि जाइ छी से कहू तऽ घर ओनाहिते केना छोड़ि दै छियै? आइ आइ हम अहाँके मूर्ख देखाइ छी से कहू तऽ कतौ गेल छलियै तऽ कामे से नहि गेल होबै? कामे से गेल होबै से करै छै। अच्छा ठीक है, अहाँ घरे जाओ, हमहूँ जाइ छियै नी। अहाँ ओहने ढाठी छी धैने, जाहि दिन का छुट्टी रहैया तऽ ओहने अहाँ बौआइल फिरैत रहै छी। हम नहि कुछो बुझै छी, चलू घरे पहिने। ये बात बुझू न, जरूरी काम से जाइ छी, जाइ दू न। हम से कुछो नहि बुझै छी, हमरा लग केहनो जरूरी काम के हम नहि बुझै छी। चलू तऽ चलू, बुझलियै कि नहि? चलू। देखी तऽ बाप रे बा, बड़ रौदा है। ओकर फोन एलै। ए, हाँ हेलो। हाँ बाजे ना ए हाँ हाँ केना की है डॉक्टर बने वाला है कि बनि गेलै ए हाँ तैयारी कइए रहल है ने तऽ तोरा सबके केना इच्छा है देख हमर बात नहि बुझै छ अरे तोरा जे पसन्द है ओ हमरो पसन्द है तोहर बात हम कखनो तो नहि काटि सकै छियै ए देखा एकटा बात तू बता अरे बेटी हमर है लेकिन भगिनी तऽ तोरे है तऽ कोई अपना भगिनी के फंसा दे है कखन तो अपना भगिनी ला खराब सोच सके है पागलो आदमी होते तऽ ताहि दुआरे जे से मतलब तोरा पर हमरा पूरे विश्वास है तू जेना जे करबह से कर रहि गेलै देन नेन के बात तऽ ओहि लए तू चिन्ता नहि करिह ओ सब चीज भऽ जेतै जे हिसाबके लड़का है घर दुआर है ताहि हिसाबसँ लेनदेन होतै तू फिक्स कर देख एते रौदामे हम रौदा लेलियै मन बेचैन छल लेकिन तू तऽ तेहन बाते सुनल जे पूरे मन हमर शान्त भऽ गेल दिल खुश भऽ गेल हाँ एकटा गप याद रखिए ओ लड़का अपना हाथ से छूटक नहीं चाहिए अपना हाथ में रहक चाहिए तो पर ध्यान दिह अल्लाह अल्लाह ठीक है उम्हर जे है से बात मिला कऽ तू हमरा फोन फोन करिए ठीक है रखिए ला ठीक है रख बुआ पत्रिका गे पत्रिका हाँ बाप चल अब देखिए हाँ चल ली देखी ना तोरा लेल बहुत खुशखबरी के बात है कौन है खुशखबरी है बाबू बुआ के खुशखबरी के बात ई है तोहर मामा ने हो से तोरा लेल एगो लड़का डॉक्टर लड़का है से खोजल को हुआ बउआ मन तोहर के छोट भऽ गेलो की तोरा डॉक्टर लड़का से शादी करे के इच्छा नहीं है से बात नहीं है बाबू हमर मन छलै कनि दिन नीक करे के देखी बउआ उ सब गप नहीं चलतो जब लड़का निमन है घर दुआर निमन है तो उ लड़का नहीं छोड़बे ओकरा से शादी कर ही पड़तो अच्छा ठीक है तू सोच लेने छ तऽ आब हम कथी करिए तोरा जे मन हो से कर ले अच्छा ठीक है आ, रौदा में से ले बड रौदा ले जो कल चला का कन ठंडा पानी एक लोटा नहीं आ ठीक है बाबू ला खाबै छी नहीं नहीं तोहर मन केला छोट भेलो से तऽ हम जन छौ ने तू चाहे छी जे लड़का से हम शादी करी ओकरा से थोड़े हम हुआ देबौ हम जतऽ चाहबो तते करऽ पड़तौ आइए एगो बात कहू तऽ माइके सचो मारली ये ई बात अहाँ से हम कथी छुपाउ अहाँ तऽ घरवला छियै हम अहाँके कहिए दै छी सहीमे बुढ़ियाके हम मारलियै यऽ लत्ते लत्ते मारलियै गऽ बाते छोड़ि दियौ ठीक कैलिया बुझलियै ओहो अपना जमानामे साउसके पीटे एनिया के पुतोहु सबके पीटे बुझलियै एकटा बात कहू तऽ मारलियै कैला ओकरा ये मारलिए ग कैला बीचे दुहार पर ढेंग जकाँ बैठल यऽ आ गोटी खूब गुमान सब फोड़ै आ लोटा में पानि धयल छलै आ हम कहलियै चलि जेबै साइड बाटे ने लेकिन लात कनि लागि गेलै लोटा ओंघरा गेलै ई खूमे के बापे पुते भाई के हमरा साँप काटि लेतौ मरि जेबै आ लकबा धऽ लेलहुँ खूब के हमरा कहऽ लगलै आ चट सिन हमरा मार लगल कि हमहूँ ने छोड़ली गऽ हमहूँ चुटकी पकड़ि कऽ नोचली गऽ येरे येरे देली गऽ बढ़िया कैलिया जब तक ये अपना सबके हक हिस्सा फाँटि के न दे दै छै ने तब तक एकरा अही हिसाब के टॉर्चर करैत रहू बुझली अहाँ टेंशन नहीं ने लू हम एगो चीज अहाँके सिखा दै छी अभी कोई नहीं बुढ़िया रहत ने आ जेठकी और तऽ अहाँ नहि कुछो बजब हम कहब हमरा मारलकै तऽ अहूँ कहब हँ कैला मारली ई कथी सोचे है बुढ़िया अहाँ सही बात बुझबे ने करै छै जेहने जेठकी के थुरै छियै तेहने मझली के थुरै छियै तेहने हम छोटकी के राखू लात तरमे लेकिन हम लात तरमे रहै वाली देखै छी अहीं एली तब हुआ ठीके होती आ हम नीक जकाँ ओकरा ठीक करिए देबी हम कथी कहै छी एते जे डेली हर हर खटखट करिए बुढ़िया घरमे एक दिना सुतल रहते ने गर्दन चाय दू न तऽ खाना में कथू मिला के खिया दियौ जे राम नाम सत्य हो जाते माथा के बलाई हटि जाइत हमर वृद्धो आश्रम में न चलि जाइ छी ऊपर अहाँके दिमाग तऽ नाश करे वाला है कोनो काम अहाँके बात नहि लगैया हमरा भए कोनो चीज से हमरा सिखौतो तऽ अल्टरे सिखौतो कथी भेल छै कते निमन बात तऽ हम कहलियै अहाँके बड़ नीक बात कहली बुढ़िया जे मरि जेतै तऽ पुलिस तऽ पकड़ि कऽ लऽ जायत दुनू प्राणी के हाँ ये से बात हम सोचबे न कैली छानबीन करती पुलिस तऽ के फंसतै अहाँ हम ई धन दौलत है से पूरा लऽ लेतै जेठकी मझली रहि जायब जेलमे सड़ैत मरि जेबै जेलेमे आ ई बुढ़िया जे कहै छै वृद्धा आश्रम जेतै से बुढ़िया जाय वाली देखाइ है ओ तऽ नागिन है ताले डसत नहि ताले निकलत ताहि दुआरे कहै छै हम अपना तरीका से बुढ़िया के घरसँ निकालि देबै ठीके बात कहै छी अहाँ। अहाँ अपने दिमाग लगाउ आ एकरा कोनो बहाने से ठीक करू। अहाँ टेंशन नहीं लू ना, अहाँ बहु अछैते हम छिते छी तबो। अच्छा लू कनी, हमरा अबै छी बाहरा से, एक जगह रहली कहले हम ढौआ दिया, अबै छी कनी। हाँ जाओ, अते ने उछनर देबै 100 दिन बुढ़िया के से जीते जिंदगी मोरे मान भ जेते, हमरा नहीं चिन्हने ही से। कतो चीज बिड़ गई मारबो ने ठुनका तो मुंह को पाको देबो। सब दिन के जन्म के निक से नहीं हो चाल। परले का तोर, परले का तोर जाते नहीं लेके हड्डी तोरे एली हमर से कता। माय रोसे रोसे तो जतै छी। अब उदय तो आ दू समानी निकाले गेला भाई कहू की कही का। चलू ना तऽ खा लेब ने। जा कथी भेली माय के? माय माय जा माय कथी भेल गा बोलू ना। हेते कथी तोर मूड़ी भेल मूड़ी, देखे ने जे मन खराब है, तबियत खराब है। आइ गे माय, आइ गे उहो तऽ पुछलको ती कथी भेलै तऽ ओते कसके केना बजी छै गे मन खराब हौ। पटिया माय के मन खराब नहीं है, छोटकी कन्या मरल के माय के। छोटकी कन्या मरल के? कैला मरल किया? ये कैला मरला कैसे नहीं यहाँ बुझे छे? ये दीदी उ बुझे से जेठकिया मझली है, छोटकी त देने होते थुर थार क के आने लोग पटकी से नहीं बुझले माय का गेल होते लड़ाई करेला त नहीं लड़तै। ऐ मोटकी हम दूसरी उठिया अखनी हम ने गला पर मसाला पीस देलियो त फेर गैला भाई खाओ की कह के बीखे हो गेलै या बीखे या जा हमर हार पास तोड़ देलक। भौजी छोटकी कन्या के बोलाओ त, ओकरा अते हिम्मत भ गेलै से हमर my पर हाथ उठेल के आ ई सार बम बम मोगिया बा कुछो निकल के अपन कन्या के आय बोलाओ न जल्दी ओकरा। ये पठिया हम छोटकी के कला बोलैये बम बम में त सिखबै छले माय के मारे के लागी। ए से बात है ना, ई दुनू प्राणी के बोलाओ त, बोलाओ न जल्दी। अच्छा ठीक है हम लबै छी बुझाय ऊपरी ही दुनू प्राणी। ऊपर आयो या कतो बोला के आयु सार के ला न तब ओकरा हम देखबै छियै। जाओ ना युद्ध करब। ए त my के मरल के तो ओकरा हम छोड़ दिए। ए नहीं माय मारिए। छोड़ देने होती माय के हनी से नहीं लग जानी। गए गए सौतीन के बेटी हम तोरा बलाई भ गेलियो, मार न दे सब कोई मिल के मरे जेबै रैया फैल सा बुढ़िया एगो काल भ गेलो सब प्राणी पर हाथ धोइ के पाछा पड़ गेल छै। हो देबा हो देबा गे माय तू चुप न गे, हम छिए नै तोर बेटा अभी जिंदा हो तोरा कुछो नै होय देबो। उ ओनाहिते बजैत रहे ओकरा बाजऽ दही न। अहाँ के माय के निमन बात कहै छी त ओहने उघौना पसारी, हम नहीं बुझै छी से अहाँ सरबन बेटा छियै, टोकरी में धऽ कऽ माथा पर धऽ लू आ धामे धामे घूमैत रहू। है तू चुप ले, ऐसे बेसी जे बजले नै त सुइया द्वारा लऽ के मुँह सी देबो बुझलिए। हमर माय हम अपन माय के घुमेबे करबै। आय तू बोलबा त तभी से हाँ या त की बात कला बोलेला? कैला बोले लियो पहले ये बैठ ना कहै छियो कैला बोले लियो से। हाँ वही पर बैठ, आई अकेला बैठबे आय वही पर हमरा तू कोनो बैठ। डर लगैया यहाँ वहाँ कहाँ ना कथी भेल? तू एगो बात ई कह तू अपन बहू के एते मन केना चढ़ैने छी आय? अच्छा एगो बात कहा त हम अपना घरवाली के मन हम छी चढ़ा देले, आई बुढ़िया के मन के ही चढ़ा देले। देखै छी बेटा देखै छी नीक बात कहै छी केना बहू के कोचा लऽ के उठे है। आय रे आ आय रे टुनकी वाला हमरा के मन चढ़ा देलके। आय हम बूढ़ भऽ गेली त कथी दूर भऽ गेलियै है, हमरा बात जवान के ठेकान नहीं है, बोले के तौर तरीका हम नहीं जानै छियै, तोरे के सुने खा बहु जानी है निर्लज्जा कहीं का। मन जे न हूँ चढ़ल त कैला जाइ छी बुढ़िया होके जुआन पुतहु के ठुनकाबे, ओकरा जे 4 बेर ठुनकेबी त उ त एक बेर ठुनकेबे करतौ, तोरा बुद्धि त हौ न। हाँ तोहर बहू के हाथ हमरा मारतो खून करतो आ हम तोरा बहू के अगरबत्ती देखेबो अगरबत्ती। हमर बहू एक बेर एते पागल है जे बिनसेतियो में तोरा जे तू ठुनकाबे। अरे बम बम तोहर बात नहीं हम तभी से बहुते सुन लियो बुझलिए। एगो बात ई कहता माई जे तोरा बहू पर हाथ उठा देलको तो कथी तोर बहू माई पर हाथ उठेतै? आय ये संस्कार सिखेने हो तोरा से कहता तू? आय हाँ, एहे ले जन्मौने है से बम बम के घर वाली होतै त हमरा मतार के मारत। आ तोरा कह दै छियो बेसी फटर फटर नहीं बज, नहीं त तोरा घिसियाबे त हमरा देरी नहीं हेत। तोरे बज का बात कनी सुने वाली नहीं छियो हम। तोरा कह दै छियो बेसी फटर फटर बजबा ना त तोरा घिसियाब। भैया छ त भैया जका रह। ए बम बम घर वाली के समझा ले, ये सब करे के लागे घर में रहै छी, घिना गंजन करे भी घर में। आय ओ भैया एगो बात कहै छियो सुना। बोल। कैला तोहर मुंह देखबै घर में? ए बुढ़िया के कहू जे हमर हक हिस्सा के संपत्ति है। हाँ। से फाँट के दे देते, हम चल जाब हंसी खुशी तोरा घर से। कैला तोरा प्राणी सबके मुंह देखबो हम? रे कोन मुंह से बाजै छै? आय बाजत कनिको लाज नहीं लागे? हाँ आय तोरा पढ़ा लिखा के लागी 5 लाख टका देलियो तो वो एली बाऊ कर लक। आय आ तोरा कोन हक हिस्सा देबो? तोरा त हम एक धूर न देबो रे निर्लज्ज, एक धूर नहीं। हम मर जेबो ना तब न देबो। अच्छा ठीक न कोनो बात, हमर हक हिस्सा तू न देबे त कोनो दिक्कत न हमरा। एहने हो तू घर में डेली हर हर खट खट बुझली। आ 5 लाख रुपया के धमकी हमरा दे के 5 लाख में लाइ छी ना 5 हाथ के बहु कोन सार लाइते हन 5 लाख में? हे भाई रे तू बहुते नीक कैले, 5 लाख के बहु लेने ने घर में रे। गांव में तो नाम चलियो ती बम बम के 5 लाख के घर वाली है। हाँ आ एगो बात आरो कान खोल के सुनू सब आदमी। आइ पता की आइ मोटकी दुनू के कह दै छै हमरा घर वाली जोरे कोई बातचीत करी छा इज्जत के साथ बातचीत कर, अगर कंप्लेन आलो तो ठीक ना मानबो हम। ए तोहर बहू को इंद्रासन का परी हो जे नहीं बजत है तो दाल में पानी गलते है। गे मौगी तोरा कह दै छियो आ तोरा कह दै छियो कान खोल के सुन ले, एकरा बजाबै का कोनो जरूरी नहीं है बुझली कि ना। आ कोनो को तो काम तोहर कह दिया कागी तो करे के जरूरी नहीं है। देखै छै केना कर ले छै अपने बल बुता ई सब। एगो बात आरो कह दै छियो, एकरा दुनू प्राणी के कोई जे बजैले हम जे देख लेलियो ना तो झोता पकड़ के घर से बाहर कर देबो। कैला उल्टा सीधा बात सिखबै छै वो आदमी सबके। हाँ तोरा 10 साल लिखल हम बुझी। अरे सार हमरा 10 साल लिखल ती तोरा 10 साल लिखल हो। हिल मिल के घर में रहते तो कथी हो जात? कैला हिल मिल के रहते रे? आय एने के छोड़ जाय से हिल मिल के रहते। आय अब ए समझाला छोड़ जाय के नाम अभी खून हम का देब अभी हम तुरे खून का देब कथी? देख राम तोरो ए सार कथी देखबी देखबी ले देख देख ना अरे सार लड़ी छी सार के पार ने फोड़ देलु तब करे है केना एक रत्ती के त बन खाए 2 फीट जना मारे दे त यार ध धैले जकार कर दे भैंसुर ने की रे बाट हम की करती सावनी बुझती। चलिए चलू हां एकरा लिखल और फुटाओ नहीं सब। अरे मौगी जब मर्द के झगड़ा होइत रहे तो तू बीच में केला आबित रहे छी पकड़ आई उ सार के हम कपार फोड़ देती। कपार फोड़ दै छी अहाँ कहाँ दुना एक राति के त छी नै छोड़ दे त ओहिना चटनी क दे दुनू प्राणी तते टटर ही से। ए चटनी क दे आ ले ले मम्मी के लके घर में जो तेल लगा दिए। चलू मैं जो जल्दी लगा चलू जाइन दे छी। बाप रे बाप ई सार बम बम सही बात के बदनाम ही सार के मार दीते नहीं पकड़ती तो हमरा बाप बाप।